ओ हमर दूध के नहीं छै जोरा, पैसा से भरल झोरा, दूध बेची बेची महल बनाय देबै, हो दूध बेची बेची बहू के गहना गढ़ाय देबै। अरे केमिकल वाला दूध जहिया से बेचे लगलियै हन तहिया से बुझियौ कि तरक्किए पर तरक्की कऽ रहलियै हन। वएह धंधा से दूध बेच कऽ 2 बीघा जमीन खरीदली, बहू के गहना गढ़ेली, आ अब जे मकान बनाबे के तैयारी कऽ रहलियै हन। इएह धंधा से जे 121 करबै। हाँ, कियाकि पहिले माल जाल के पोसे पड़ै छल कऽ, तऽ ओहिमे बड़ मेहनत लगै छलै कऽ, घास रे, भुस्सा रे, सानी रे, पानी रे। आ जहिया से केमिकल वाला दूध बेचे लगलियै हन तहिया से कोनो मेहनत नहि लगै है। चापा कल जे एके बेर 10 हांडी चला दै छियै आ बाल्टीमे पानी भरि कऽ आ केमिकल मिला कऽ दूध तैयार कऽ दै छियै कऽ। रे बौआ चुनालाल, की भऽ गेलै रे बौआ? रे बौआ की भऽ गेलै रे चुनालाल? रे बौआ की भऽ गेलै रे? दादा, रे बा। दादा, जरा लगे उल्टी से अतरी लेट के बाहर आबि बाप रे बाप, हमरा पोता के उल्टी भऽ रहल छै, बाप रे बाप। ए। दादा, दादा, अपने जीवा, अपने जीवा। ई की बाजै छी बौआ रे? ई सब की बाजै छी रे बौआ? की भऽ गेलै से रे बौआ के? बौआ चिंता नहि कर, बजे नहि आबै छै माय रे बौआ, चिंता नहि कर तू, चिंता नहि कर तू बौआ, बजे नहि आबै छै। ये कनिया गोदी के बालकवा माहे राखी हा संभार, देवी मैया राखी हा संभार, देवी मैया अइबा पूजे बन के सोहागिन हर साल, देवी मैया अइबा पूजे बन के सोहागिन हर साल। ये कनिया जुलुम भऽ गेलै कनिया। की भेलै बाबूजी? जुलुम भऽ गेल। कथी भेलै बोलथि ना? बाप रे बाप, चुनालाल के देखियौ ने की भऽ गेलै से ये। की भऽ गेलै बाबूजी? रोड पर बड़ चटपटा रहल छै, देखियौ ने कनि, चलू ने देखबै। दाई के दाई, हमरा बेटा के की भेलै? चलथि ना बाबूजी जल्दी। बाप रे बाप। रे बेटा रे, अरे बौआ, रे की भेला रे बाबू? रे बेटा कथी खा लिया रे? गेदा गेदा, बाबूजी केना ठीक होता? छाती पर ने के माय के माय, रे बेटा रे बाबू रे, के दया के दया के की भए गेल हमरा बेटा के? देता पिता रे, के माय के माय। बाबूजी देखी ना, कोनो नीक डॉक्टर के बोला के लाबती ना। बाप रे, हमरा बेटा के की हो गेलै? के दया के ठीक छै दया कनिया, हम देखै छी, बजे नहि आबै घरे ले के छी, हम घरे जाती बौआ के लेके। के माय के माय, के हम बेटा के कुछ खियाबो पियाबो नहीं खेले, की भए गेलै? के दया के दया, रे बेटा रे। डॉक्टर साहब जल्दी चलियो डॉक्टर साहब, हमरा पोता के बड़ जो मोन खराब छै। अरे मोन घबरा रहल छै डॉक्टर अरे साहब। चाचा घबराइए नहीं, हम चल रहे हैं, जांच कर लेंगे, अच्छा से इलाज कर देंगे, सब ठीक हो जाएगा। अरे बाप रे, हे भगवान, हमरा बेटा के की भए गेलै? के दया के दया, केते निमन भोरे से केले चला बाबू हमर, की भए गेलै? के दया के दया के पेट में जलन दैया। हे भगवान, हमर बेटा के नीक कर दो। बाप रे, बाबूजी कखन गेलै डॉक्टर के बोलाबे? अभी तक नहीं आले। के दया के दया। डॉक्टर साहब या नेने ले कनिया, डॉक्टर साहब, चाची चाची या डॉक्टर साहब, या डॉक्टर साहब, या हमरा बेटा के बचा लिया या। अरे शांत रहिए, शांत रहिए, रोने धोने से काम नहीं चलेगा। हम आ गए ना, हमको चेक करने दीजिए। गे दीदी गे। अरे इसको कुछ उल्टा पुल्टा चीज खिलाए हैं? नहीं यो डॉक्टर साहब, हमारे बेटा के चने खाए, खाली रोटी दूध खाए यो। रोटी दूध खाता है तब जाके आयो फिर ऐसा- डॉक्टर साहब यो, हमरा बेटा के ठीक कर दिया ना यो। अरे गाय महींस पोसे हुए हैं? नहीं यो डॉक्टर साहब, गाय भैंस नहीं पोसने तो चाहिए। फिर दूध कहाँ से लेते हैं? चौना ले छी डॉक्टर साहब। कहाँ से, किससे? चोरवा के बगले में घर छै। अच्छा, कैसा दूध है थोड़ा हमको दिखाइए तो, कौन सा दूध बच्चे को पिलाते हैं? ले बाबू रे। लाइए, दिखाइए। यो डॉक्टर साहब ये दूध आइयो। अच्छा ये दूध है। ऐसा कीजिए, इस बच्चे को अंदर ले चलिए, इस बच्चे को अंदर ले चलिए। इस दूध को जो हम लाइव में चेक करेंगे कि कुछ मिलावटी तो नहीं है इसमें। आइए लेकर आइए। अरे बेटा रे, बाहर रहिए आप लोग, बाहर रहिए, अंदर बताइए। जाइए बाहर होइए, बाहर होइए। गे हमर बेटा रे, दर्द बाल रे, दर्द बाल। हमर बेटा के किछो हो जाते त हम मर जाबै, हम नहीं जिंदा रहबै दुनिया में रहबै के रे, हमर सोना बेटा रे। दर्द बाल दर्द सब चीज। बाबूजी केना दर्द बने के गो बेटा दर दुनिया में हमरा रहलक आ किछो हो जाते त हम केना रहबै दुनिया ठीक भऽ जेतै, ठीक भऽ, डॉक्टर साहब एलै तऽ ठीक भऽ जेतै। आप लोग कैसा इंसान है, हैं? बच्चे को जान मारने पर लगे हुए हैं। यो डॉक्टर साहब, हम अपना बेटा के अपने केना जान ले लेबै यो? कैसे नहीं जान मार रहे हैं आप लोग, हैं? जहरीला वाला दूध पिलाते हैं उसको तो बच्चा मरेगा ना? है जहरीला वाला दूध कहाँ पीबै छै? तो टना का दूध पीबै छियै। अरे वो जो दूध आप अपने बच्चे को पिलाते हैं और खिलाते हैं वो जहरीला दूध है, वो केमिकल से तैयार किया हुआ दूध है। वो जितना बाप मोटा रे छाली बाप। रहता है, गाढ़ा जो रहता है, वो केमिकल से बना हुआ वो दूध है। यो सर, केमिकल के ना मिला देते दूध में यो? अरे कैसे नहीं मिलाएगा? गाय महिष तो कोई पोसता नहीं है और उतना दूध मार्केट में कहाँ से आएगा? तो केमिकल से लोग तैयार करके मार्केट में सेल करता यो है दूध डॉक्टर को। साहब, हमर बेटा के नहीं यो? आपका बेटा ठीक है, उसको इंजेक्शन दे दिए हैं, थोड़ी देर में वो सही हो जाएगा। यो डॉक्टर साहब, चलू ना दूध वाला या चलू तो। चले, किससे दूध ले तो हमको दिखा। आइए आगे चलिए, दिखाइए हमको। ई सब केमिकल छै आ केमिकले से दूध जे है तैयार करै छै का। पिए वाला लोग जे परेख नहीं पबै है जे केमिकल के ई दूध है का। हाँ, आ भरि गांव के लोग सब हमरे से दूध लै है। हम्म? अरे खेनहार अते आदमी है तऽ कतऽ से दूध हम मेंटेन करबै? केमिकले ने फेट कऽ बनेबै हम। आँय, ताहि दुआरे जे साथ में हमेशा केमिकल के पाउडर के डिब्बा धेने रहै छियै। हाँ, आ जखने दूध के कमी होइ है कि चार दही एक चापाकल से पानि लऽ लेलियै एक बाल्टी आ धाइ से केमिकल मिला के दूध तैयार करै छियै। आइयो। तब जाके आदमी के पूर्ति करै छियै। कहली कि आइ बहुते केमिकल रखले छियै। बुझियौ, रखियै नहि, कखनो ऑर्डर आबि जेतै, चलते बना कऽ पार्सल कऽ देबै। कहलहुँ कि साँझ में जे दूध बेच के आयब ने तऽ 2 किलो चिकन लऽ लेब। अरे घबरा किया छी? आय, जखने केमिकल में जे है 2 लोटा पानी जे डालबै तखने बुझियौ चिकन के पैसा ऊपर भऽ जेतै। हाँ। कहली कि अहाँके कहले छली कि 3 तल्ला वाला झुमका बना देब, लेकिन नहि, 1 तल्ला वाला झुमका बना देली। हमरा कते शौक छलक कि सब मौगी सबके देखै छियै 3 तल्ला झुमका पेर पेर के घुमैत रहे आ हमरा 1 तल्ला झुमका बना के दऽ देली। अरे धीरे धीरे ना विकास करबै। 3 तल्ला के यहाँ के 4 तल्ला वाला दे झुमका गढ़ा कऽ। हाँ, अब कोठा झरोखा से बनावे के विचार कर रहलियै है रे। 121 जे है करे के यह दूध के कमाई से। अहाँ हम चिंता तऽ किया करै भगवान छी? भगवती से कहै छियै कि अहाँ दूध बेचू आ अपन घर दुआर सबटा बनाउ। डॉक्टर साहब, आ आ हैया देखियौ। आब देखियौ, दूध तैयार भऽ गेलै। हाँ, अब एहिमे डालबै ई दूध गाढ़ करे वाला केमिकल आ तकर बाद जे है ई दूध के उज्जर करे वाला केमिकल भेलै। आ ई जे डालबै तऽ दूध एते मोटा भऽ जेतै, छाली बनि जेतै कि लोक कहतै, एह, कते गढ़गर दूध अहाँ दै छी का। आप लोग को पता है, यही सारा केमिकल जो है आदमी को खराबी करता है। यही केमिकल वाला दूध आप लोग तो चाव से पी लेते हैं और बाद में जाके शरीर को डैमेज कर देता है। बाप रे बाप, डॉक्टर साहब, हमको पता ही नहीं था ये केमिकल से दूध बना रहा है डॉक्टर साहब। बाबा, अब तो पता चल गया ना। ऐसे ऐसे लोग से दूध लेते हैं, ऐसे ऐसे लोग को तो छोड़ दिए हैं आप। ऐसे ऐसे लोग को तो जेल में होना चाहिए। इधर आइए, इधर आइए। ऐसे नहीं होगा, ऐसे नहीं होगा। अभी पुलिस को फोन करते हैं। हेलो। हाँ सर, हम मंगला डॉक्टर बोल रहे हैं। बोले कि हम ढोराईपुर में अभी हम है, एक दूध वाला का पर्दाफाश हुआ है। हाँ, केमिकल से दूध तैयार कर रहा था, समझे? और केमिकल वाला दूध पीने से न जाने कितने बच्चे का तबीयत खराब हो गया है। तो आप ढोराईपुर जल्दी से जल्दी आइए। ठीक है मंगला जी, रखिए फोन, हम अभी आ रहे हैं। ठीक है, ठीक है। के बजै छी? हरिचंद्र बाबू? हाँ, कहू कहू कहू। बेटा के मूड़न है तऽ की चाही? दूध कते? एक यौ सरकार अहाँ कहबै तऽ 2 कुंटल पहुँचा देब दूरा पर। हँ हँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हँ, 20 तारीखके पहुँच जायत, पहुँच जायत दूध। ठीक है, रखू रखू। केकर फोन छलै यौ? ये दूध वाला आदमी सबके, जकरा दूध के जरूरी पड़े है, हमरे फोन करे है ना। हमरा कोनो जे एते सुंदर दूध तब ना अहाँके सब फोन करैया आँय। हमरा कोनो मैसान से दूध लिए पड़े है आय? अपने घरे फैक्ट्री छै दूध के खोल देने, जखनी मन जखनी जखनी मन तखनी तैयार करे छै दूध के। सही बात। आइए, अभी हम दिखाते हैं आपको। जल्दी आइए, जल्दी आइए आप, आइए आइए आइए। दीदी दूध वाला दीदी, हमरा दूध रे। आ पूरा गांव में ठेका हमर ता दूध सुध रे। आ पाउडर डाल के बना। अरे चोट्टा कहीं का, तू तो बहुत नामी दूध वाला है रे आ तुम ही से सब पब्लिक दूध लेता है रे। सर, देख रहे हैं, सारा केमिकल है और केमिकल से दूध तैयार करता है। देख रहे हैं, केमिकल से दूध तैयार करता है। अरे चोट्टा, ये क्या है? ये वो सारा जहरीला केमिकल है, केमिकल है। सर। अपनी आंख से देखे हैं इसको, कान से सुने हैं सारा बात। सर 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 सर, मार मार दे। सर, अरे अरे चोट्टा, अरे चुप चुप चुप, मैं तो मुंह में डंडा दे देंगे। अरे चोट्टा, केमिकल वाला दूध बेचता है रे, जहरीला दूध बेचता है रे। हाँ, तुम्हारे दूध पी पी का काम घर में बच्चा तो बीमार पड़ रहा है रे। सर, क्या हाँ? बता दे, इसका बेटा जो है बाल बाल बच गया। वो तो सही समय पर ही हमको फोन किया और अच्छा से इलाज किए तो अभी तक इसका बेटा जिंदा है, नहीं तो इसका बेटा भी मर जाता। अरे चोट्टा कहीं का, इतना केमिकल दूध में मिलाता है और यही दूध बच्चा पीता है और यही बीमार पड़ता है रे। हाँ? अरे, किसी का हाई लेकर तू ज्यादा कोटा झोड़का पीट ले रे। यही काम करता है चोट्टा। हाँ, यही काम करता है रे, यही काम करता है रे। हाँ, अब तुम्हारे वजह से इसका बच्चा बीमार मरते मरते बचा है, तुम्हारे वजह से। हाँ, का ऐसा काम का काम करता है रे? मेरा धंधा है सर, वो धंधा है, उसी से खाते पीते हैं हम। तो धंधा है तो जहर बेचेगा मार्केट में, जहर बेचेगा। हाँ, जहर तू पहले तू पी के दिखा ना, तू मर जाना, दूसरा काहे मरेगा? तू पी के मरना, मरना, पिला तू तो केमिकल। हाँ। सर, छोड़िएगा चोट्टा नहीं कहीं इसको, का। जेल में सर। तुम्हारे वजह से कितने दूध वाला जो अच्छा दूध बेचता है वो भी बदनाम है तुम्हारे लोगों के वजह से। सर, इससे पूछिए जो ना, अच्छा गाय दूध भैंस- बेचता है। गाय भैंस क्या ठो पोसे हुआ है, वो ना पूछिए, क्या ठो गाय गाय भैंस पोसे है? कितना गाय भैंस है रे? कितना तुम्हारे पास? माल जाल पोसेंगे तो उसमें खर्चा लगता है ना आय? उसको भूसा लाना पड़ेगा, उसको गुल्ली लाना पड़ेगा, चोकर लाना पड़ेगा, मेहनत करना पड़ेगा। यानी कि गोबर का माल जाल चूल्हा तुम्हारे पास नहीं है? नहीं। केमिकल से दूध तैयार करता है रे। अरे बाप रे बाप रे, चोटा के मारते मारते तो हम इतना तोड़ देंगे रे। सर सर सर, छोड़ दिया, छोड़। ओए चुप, चल हवालात में चल, वहीं पर तुमको इतना पेलेंगे, इतना मारेंगे तो मर्द कि है हालत तुम तक खराब कर औरत हो, देंगे कम से कम तुम्हारा। तुम तो कम कम से कम सोचो हैं? तुम्हारा बच्चा दूध पिएगा तो क्या होगा? तुम्हारे जैसे जैसे न जाने कितनी माँ होगी जो अपने बच्चे को दूध पिलाता होगा केमिकल वाला। थोड़ा सा भी शर्म नहीं आता है आप तुमको? अरे, शर्म कहाँ जाएगा डॉक्टर साहब? दोसर के बच्चा अरे के शर्म जान लगे मार तो यही काम आ करते कोठा सब। पीटे ते कोठा में लुच्ची नहीं लागि जेतै, अगरैया फिर जेतै, झोली झोलिया जेतै, कोन फुट्टा कोन फुट भी नहीं ता। मौगी लहरा, फोन कहीं तो अपना बाप के कहीं ना पाई दो का हमरा बेल करा लेते। हम नहिरा कहाँ से फोन करे? हमरा बाप माई के कहाँ है पैसा जे हमरा क्या गुदगुद कर रहा था? चल चोटा के। ले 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 जाइए सर, इसको इंस्पेक्टर पकड़ के ले चल जाइए। तुमको ले जाइए वहीं पे हम इसको पकड़ के। सोचेंगे। इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब। ए! छोड़ दिया। देख। छोड़ दिया हमरा घर वाला के। अरे दादा, गलती से तू भला बड़बड़ तुम्हारा करेगी ना तो तेरे को भी ले जाऊंगा मैं अभी महिला पुलिस बुलाकर, तुझे भी बांधवा के ले जाऊंगा, तू भी शामिल है इसमें। हमर घर वाला समझ गई ना? की के ले जाम ना, हमर बेटा मर जेतै तो तू ला के दीथी। चलिए। बाजार खसी नहीं। ले जाइए सर इसको। डॉक्टर साहब, हाँ। आपको मैं लाख लाख धन्यवाद करता हूँ कि आप जागरूक हुए। अरे, कम से कम आप भी लोग तो जागरूक होइए ना। केमिकल वाला दूध पीती हैं आप लोग तो माल भैंस क्यों नहीं पोसती हैं घर में एगो? यो दरोगा सब, हमरा की पता छै केमिकल मिला के दूध दै है? अरे, आपको जब पता नहीं है तो एगो माल भैंस पोसिए। अभी से निर्णय कर लीजिए कि घर में एगो खुट्टा में माल भैंस रहना चाहिए। अरे, उसी से पोसिएगा, उसमें मेहनत कीजिएगा, तब जाके दूध अच्छा मिलेगा पीने के लिए। तो बाजार से खरीदेगा तो ऐसे ही केमिकल वाला दूध मिलेगा। चलो। ले जाइए चल सर, ले जाइए इसको पकड़। चल चल चल, तुझे बताता हूँ मैं, चल। चलिए, और आप लोग क्या देख रहे हैं? आप लोग भी सतर्क रहिए और सावधान रहिए ऐसे ऐसे दूध से। आप लोग भी इधर उधर से दूध ले लेते हैं, बच्चे को पिलाते हैं, बच्चे को खिलाते हैं। देखिए, कितना नुकसान करता है ये दूध। इसीलिए कहते हैं, आप लोगों से विनती करते हैं कि आप लोग अपने अपने घर में गाय पोसिए, भैंस पोसिए। और उसका दूध आप लोग पीजिए, वो दूध अमृत के समान होता है। और इधर उधर के दूध पीजिएगा तो जैसे उस बच्चे को खराबी किया है, आप लोग को बच्चे को भी खराबी कर सकता है। इसीलिए सतर्क रहिए और सावधान रहिए।